देख लेलिए दर्शक बंधु, अखन हम सब अहिल्या स्थान में शूटिंग कर रहल छी। अहिल्या स्थान अहिल्या दरभंगा डिस्ट्रिक्ट कमतौल में पड़ैया और अपन मिथिला मैथिली के धरोहर स्थान है अहिल्या स्थान। और अहिल्या स्थान में अखन हमर सबके शूटिंग करे के मेन तात्पर्य ई छलै हन कि अपन मिथिलांचल के जे धरोहर जे एतुका प्राचीन जे रामायण काल से जुड़ल चीज सब है, एहि चीज के अपने सबके बीच में एक वीडियो बना के अपने सबके बीच देखाओ। वएह दुआरे कैमरा कनि एहि साइड से घुमेबै, इम्हर कैमरा उम्हर लऽ के जेबै, एहि साइड से घुमेबै इम्हर, ओतऽ लगाउ अहाँ। हमरो सबके लै छियै। और मंदिर जे देख रहल छी अखन हमरा पीछे में जे मंदिर है अहिल्या स्थान के मंदिर है। और ज़्यादा से ज़्यादा वीडियो हम सब बना रहा छी अहिल्या स्थान के, ताकि एतुका अहिल्या धाम के अहिल्या माता का स्थान के जे वर्णन यह एतुका वर्णन के बारे में जतेक अपने सबके कही ओतेक कम है, कियाकि पुराण से लऽ कऽ और बड़ा से बड़ा गाथा तक में हिनकर वर्णन है। और हमर सबके बस इएह वीडियो बनाबऽ के एकेटा बस इएह सिद्धांत है कि अपन मिथिला और मैथिली के आगाँ बढ़ाओ। और एतुका जे धरोहर पीछा में दिखा रहल है, दिख रहल है अहाँ सबके अहिल्या स्थान, जतऽ रंग बिरंग के घूमऽ के जगह है, देखऽ के जगह है, पर्यटक स्थल है। जेना देवघर झारखंड में नामी जगह है, ओनाहिते अपनो दरभंगा मधुबनी में और जे मिथिलांचल में भी रंग बिरंग के एहन जगह है, पावन स्थल है, जतऽ एक पर एक प्राचीन धार्मिक स्थल सब है। तो अपने दर्शक बंधु के बस एतुका दर्शन कराबऽ खातिर ई वीडियो बनेलहुँ हन। और वीडियो बनबऽ के बस इएह तात्पर्य है कि वीडियो के एतेक ज़्यादा अपने सब शेयर करू कि अहिल्या माता के जे स्थान है, जे जग जग में हिनकर नाम गूँजि रहल है, एहि मंदिर के बारे में सब गोटे के पता लागैत और दूर दूर से श्रद्धालु एतऽ अबैत और ई अहिल्या माता के दर्शन करैत। अहिल्या माता के सारा वीडियो अपने सबके हम देखायब और अहिल्या माता के वर्णनों के बारे में डॉक्यूमेंट्री बतायब। ई पीछा जतेक देख रहल छी ओ अहिल्या स्थान के जगह सब है। अखन हम सब जे खड़ा छी अहिल्या स्थान के मंदिर के बैक साइड में अखन हम सब छी। बैक साइड में तो पोखरि है और ओहि साइड में तरफ में जे छै राम भगवान के मंदिर है, ओहि तरफ में अहिल्या माता के मंदिर है। और भी एतुका वीडियो देखबाक लेल हमर चैनल जे है A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, ई सब चैनल पर अपने सब जे छै से एतुका वीडियो अपलोड जे हम कऽ रहल छी सब देखब अपने और देखऽ के मिलत। और ठीक एतऽसँ 2-3 किलोमीटर दूर गौतम कुंड है, ओतुको वीडियो हम अपलोड करब। अपने सब चैनल सब बनल रहब और नीक नीक वीडियो अपने सबके हम सब देखाबैत रहब। हमरा सबके बीचमे अखन अहाँ सबके जे चहिता कलाकार छै ढोरबा, चुनालाल, लाजो, ललमुनिया, मनसुखा सब गोटेके देखबाक लेल दर्शक सब भी काफ़ी सारा पब्लिक सब आयल छथिन ई गामके। और हिनको सब भी हम सब जानऽके कोशिश करब सब अपने वीडियो देखै छथिन कि नहि और मैथिलीसँ हिनका कतेक प्रेम छनि, मिथिला मैथिलीसँ कतेक प्रेम छनि। हाँ, तऽ ई दर्शक सबसँ भी जानऽके हम कोशिश करब, एहि दर्शक सबसँ भी जानऽके कोशिश करब कि हिनका मिथिला मैथिलीसँ कतेक प्रेम छनि। तब मैथिली अपने देखै छियै, मैथिली में ढोरबा कॉमेडी चैनल सब्सक्राइब केने छियै, बहुत खुशी के बात है। की नाम भेल अपने के? मुरारी दास जी। हाँ, हमर पुराना नाता है। नीक लागैया अपने के देखै छी तऽ केहन जे छै से मतलब वीडियो लगैया देखो, बहुत अच्छा लगैया, बहुत बढ़िया लगैया। और हमर जे कलाकार सब जे छै तऽ अहाँ जिनकर वीडियो मोबाइल में देखै छियै अहाँ के सामने में छै, हिनका देख कऽ केहन लगैया? बहुत अच्छा, खुशी मिलैया। ओ अहाँ के पूरा गाँव में लोग सब देखै छथिन? सब सब देखै छथिन, सब देखै छथिन। अच्छा ई जे छै अहिल्या स्थान जे छै एतऽ तऽ मेला समय समय पर लगै छै, कोन समय में ज्यादा मेला? रामनवमी मेला अप्रैल में 10 तारीख के। एतऽ तऽ दूर दूर से सब अबै छै। देख लियौ कतेक सुंदर जगह छै। एतऽ एला के बाद ने भूख लगै छै ने प्यास लगै छै, आ मन करै छै भूख प्यास नहीं लागे। हाँ, एहि जगह पर में जखन से हम सब एलू हन ने भूख प्यास कोनो ने लगै छै और मन करै छै एतै हरदम रही। केहनो कोनो आदमी अबै छै यहाँ बड मन लगै छै, कोन गाँव के अबै छै लोग। 10 तारीख के आओ मेला देख के जाओ। और साक्षात और कियाक ने मन लगतै जतऽ साक्षात प्रभु श्री रामचंद्र जी के कदम चरण जतऽ पड़ल हेतै ओ धाम तऽ अनेको अनेरो जे छै से सुगंधित रहतै, कियाकि एतऽ साक्षात परम श्री रामचंद्र जी के तऽ चरण स्पर्श से अहिल्या माता श्राप से मुक्ति भेल छलखिन, श्राप से मुक्त भेल छलखिन, कियाकि गौतम ऋषि के श्राप से अहिल्या माता पत्थर के शिला भऽ गेल छलथि और प्रभु श्री राम के प्रभु श्री रामचंद्र जी के चरण स्पर्श भेलासँ ओ पत्थर के शिला जे छलै हन ओहिसँ अहिल्या माता पुनः अपना रूप लेलखिन। तऽ ई धाम के तऽ वर्णन जते करी ओते कम अछि। बहुत सारा दर्शक सब छलखिन हन जेकि मिथिला मैथिलीसँ प्रेम करै छथिन और हिनकर सबके स्नेह और आशीर्वाद के फल छै जे आइ अहाँ सबके घर घर में कोना कॉमेडी अपने सब देखै छी। बस वीडियो नीक लागत तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, वीडियो के लाइक करब और शेयर करब और इएह के साथ जल्द नया वीडियो लोग अपने सबके बीच में फिर मिलब। तब तक लेल जाय के आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली।